ओना तऽ मायके कोनो गति बाँकी नहि रखने छै ई लोक समाज सब भरि दुनिआँमे। आँय, आ ई ग्लोबल कनवास पर मदर्स डे मना रहल छै ई। मातृ दिवस। नमस्कार सब गोटे के लॉजिकल मैथिल के मातृ दिवस स्पेशल एपिसोड में एक बेर फेर बहुत बहुत स्वागत करैत अछि अहाँ सबके मधुर मैथिली परिवार। मधुर मैथिली अहाँ सबके अपन मातृभाषा विशेष चैनल अछि और मातृभाषा विशेष चैनल पर मातृ दिवस के चर्चा नहीं होय से कोना संभव अछि। तऽ चलू एक बेर फेर हमसब लाल काकी के बजा रहल छी मातृ दिवस पर विशेष गपशप करबाक लेल। अच्छा हाँ, एकटा बात और जे लाल काकी के वीडियो के किछु लोग बहुत गलत ढंगसँ चोरी कऽ कऽ ओकरा शेयर कऽ रहल छथि, तऽ हुनका सबसँ ई रिक्वेस्ट अछि जे एना नहि करू, बहुत गलत बात अछि, एहिपर ध्यान दियौ। और एतेक कहैत अपन ज्ञानके समाप्त करैत अपना सब बढ़ै छी लाल काकीके तरफ। आइ किया बजे लगै, आइ की छियै काकी? आइ मदर्स डे छै, मतलब मातृ दिवस, तऽ एहि पर तू अपन विचार दर्शक सबसँ शेयर करही, तैं बजेलियौ हे। गै माय, ई कोन दिवस पाबनि भेलै गे मिथिलामे आब इहो सब? अरे काकी, ई दिवस सिर्फ मिथिले टा मे नहि, इंटरनेशनल मदर्स डे छै, ग्लोबल कैनवास छै एकर दुनिया भरिमे मातृशक्ति के एक दिन सेलिब्रेट करबाक लेल। ओ अच्छा, कहलकै जे ग्लोबल कैनवास, एकरे लोक कहै छै झोरामे किछु नहि आ बाजारमे धक्का। ई की कहि देली तू गै? सएह ने कहलियौ, ओना तऽ मायके कोनो गति बाँकी नहि रखने छै ई लोक समाज सब भरि दुनियामे। आँय, आ ई ग्लोबल कनवास पर मदर्स डे मना रहल छै ई। गै, हम पूछै छियौ, जहन कोनो छोटो छिन बात पर मायके गरियाबऽ लागै छथिन ई लोक सब, तहन कतऽ बिला जाइ छनि मातृशक्ति, भक्ति आ प्रेम सब? आँय, ई जे ग्लोबल कनवास वाला विकसित देश सब अछि, ई सब कोन मुँहे मातृशक्ति सेलिब्रेशन के आडम्बर करैत अछि? आँय, आ ई ई जे मदर फुकर गारि अछि, एकरा के सब प्रचलित केने अछि? अरे काकी, ओ मदर फुकर नहि होइ छै। छोड़ तू ई बात सब, तू ई की गारा गिंजन वाला बात सब उठा देलियै? अरे पैट्रियार्कल सोसाइटी में एको दिन मातृशक्ति विशेष सेलिब्रेशन होइ छै तऽ ओहू में माने तू? अरे काकी, लोक सबके खराब लागि जेतै ई बात। गे गे, तोरा माने हम आँखि रहैत आन्हर भऽ जाउ? आँय, हम जे देखै छियै से तऽ बजबे ने करबौ। हमरा बजा कऽ कहै छै जे हम नहि बाजू? आँय, तू ही कह ने, माय सबके कोन दोख रहै छै जे कोनो छोट छिन बातमे मायके लोक गरियाबै छै? अरे काकी, तू तऽ अबिते मातर एकटा तेसरे प्रश्न लऽ कऽ ठाढ़ भऽ गेली। गे, हम ठाढ़ कहाँ छी, हम तऽ बैसले छी। अरे काकी, लोक सबके तामसमे एते विचार नहि रहै छै जे की बाजी आ नहि बाजी, निकलि जाइ छै मुँहसँ अपशब्द, की करबिही? आब जेना हमरे सबके लऽ ले, लोक सब तोहर वीडियोके चोरा कऽ काटि कुटि कऽ ओकरा लाल पियर रङ्गसँ लेप पोति कऽ वायरल कऽ देलखिन, तऽ एहिसँ परेशान भऽ कऽ तऽ मोन होइते छै ने जे ओकरा सबके माये बहिने उकटि दियै। लेकिन की करबिही, हमसब अपन संस्कार आओर विचार तऽ नहि छोड़ि सकै छियै। गे, के चोरा लेलको वीडियो? ओकर दिन अधीन कऽ दिहथिन महादेव, देखै छियै ने। अरे अरे काकी, एना नहि, हमसब अनुरोध कऽ देलियै एना नहि करबाक लेल। हँ, तऽ हम कहै छलियौ जे लोकसब हमरे तोरे जकाँ तऽ नहि होइ छथिन। आब जे छै जेना छै, एहिमे मिला जुला कऽ चलऽ पड़ै छै, की करबिही? एहिमे तू जे कहै छिही से के सुनतौ? एहिठाम तऽ एक बाप पुतके दल आ सब बाप पुत चलवला पेड़ छै। सब बात तू बुझिते छिही, तैयो नहि। दाइ, ई तू गलत कऽ रहल है, ई तू ओकरा जस्टिफाई कऽ रहल छै, लेकिन हम एकरा नहि मानबो। ई माय बहिनके गारि पढ़ैके जे ई चलन चलती छै, हम एकर विरोध करै छी। खैर, चल आगाँ बढ़े। हाँ तऽ काकी, तू ई बता जे तू अपन मायसँ एहन की यूनिक बात सिखलियै, एकदम अलग हटि कऽ? एकटा बात आओर, यदि अहाँ सबके हमर सबके वीडियो नीक लागैत हुए आओर कतहु अपलोड करऽ चाहै छी, तऽ कृपया कऽ कऽ हमरा सबसँ सम्पर्क करी, हमरा सबके सूचित करी आओर वीडियोके बिना एडिट केने हमर सबके क्रेडिट रोल दैत ओकरा अपलोड करी, जाहिसँ हमरो सबके नीक लागत, कियाकि हमसब वीडियो देखहे लए बनबै छी, ओकरा पिटारमे बन्द कऽ कऽ राखै लए नहि। दूर दाइ, की अनुरोध करै छेँ, के मानतौ ई? ओ कहै नहि छै, ऊपरसँ भर तऽ नीचाँसँ झर, हगबाक आगू बघबाक डर। एकरा सब लए वएह छै, सस्ता गहूँम तऽ घरे घर पूजा। अलच्छा दलित राहत। हँ, ई सब सएह हमेशा छै, खाय लए किछु नहि आ नहाय लए भोरे। क्या तू ई सब बात हटो ना, तू ई बतो ना जे तू अपन मायसँ एहन कोन यूनिक बात सब सिखलही? की सब सिखबै, वएह चूल्हा चाकी, चकला बेलना, रोटी सोहारी, ननैद दियर, साउस ससुर, इएह सब सिखलियै। मतलब मोटा मोटी हाई क्लास खवासनी बननाइ सिखा दै छै माय सब, आ तकरा बाद सौंपि दै छै सासुरक आङ्गनमे कुटनी पिसनी करै लए। हमहूँ सब सएह सिखलियै। कहलखिन हमर बाबू हमर ससुरके जे समैध खवासनी दऽ रहल छी, आओर किछु नहि। अरे काकी, ई कोन सेंटिमेंटल बात सब लऽ कऽ तू बैस रहल है? ई शो हंसी ठहाका वाला शो छै, ऑडियंस सब तोहर फैन छथुन। अरे साक्षात महादेव ई शो तोहर देखैत रहै छथुन, तहन तू ई सब बात लऽ कऽ कानै लए बैस जाइ छै। तोरो माने कहै छै जे कानऽके मोन भेल तऽ आँखिमे गड़ल खुट्टी वाला पैर भऽ जाइ छै, नहि? अरे तू किछु अलग मदर पावर वाला बात सब कर ना, किछु डिफरेंट, किछु यूनिक वाला जे तोरा अपन मायसँ सीखऽ लए भेटल हो। हम अपना मायसँ ढील तकनाइ सीखने छी, जे एकदम अलग तरहके टैलेंट छै। ढील ताकैमे ओ एक नम्बर चैम्पियन छलै। मुँहे देख कऽ कहि दै छलैए जे ककरा माथमे कते ढील छै। हमरा भोर साँझ बुझ जहन ओकरा फुर्सत भेटतौ, ओ कोरामे बैसा कऽ ढील ताकऽ लगै छलैए। आब लोकके ओ कोरा कहाँ भेटतै? वाह काकी, तोहर ई अद्भुत रहस्य देख कऽ ऑडियंस सब सीटी बजा रहल छथुन तोरामे। ठीके मे आब ई सब कहाँ देखऽ लए भेटै छै। बहुत अद्भुत कला भेटलो तोरा अपना मायसँ सीखऽ लेल। आओर की की सब भेटलो? गे दाइ, एकटा यूनिक टैलेंट छै, लेकिन ओ अपना मायसँ नहि, मुदा अपना साउससँ जरूर सीखने छी। तैँ अगर लोक मदर्स डे मनबैए तऽ हमरा हिसाबसँ मदर्स इन लॉ डे सेहो मनबक चाही। वाव, ई बात पर तऽ तू जुग जीत लेला काकी। एहन कोन कला छै ओ? हमर साउस तोरा बात करऽ कालमे कानहो लागै छथिन आ बीचमे हँसियो दै छथिन। तेना कऽ सब रङ्गके बात कऽ लै छथिन जे माने से केना, कनि कऽ कऽ देखा ना। जेना बात करिते करिते रुक देखबै छियौ। जेना एक दिनके बात छै, हमरा कहलखिन कि भगवान एते रास पोता तऽ देलथि, लेकिन एकटा पोतीके शौख लागले रहि गेल। आँय, पंडीजी एलखिन? ए कनिया, पंडीजी एलखिन, दिन लऽ कऽ आयल हेथिन मूड़नके, कनि 2 कप चाह बना दियौ, हम आबै छी। सुपर सुपर टैलेंट भेलो ई तऽ। अच्छा काकी, जाइत जाइत तू मायके परिभाषा बताबैत जाही जे माय आखिर की होइ छै, एकदम अलग डिफिनेशनमे। माय की हेतै? माय तऽ वएह ने होइ छै जे जन्म देलक। अरे धूर काकी, ई तऽ सबके बुझले छै, किछु अलग डिफाइन करही ने ओकरा। की अलग तरहक डिफिनेशन दियौ गे? जे बुझले बातके बेर बेर बुझाबै वएह ने माय भेल।